कैमरा कनि कहबनि। नामांकन समारोह के आइ फर्स्ट दिन छै। ललित यादव लोकसभा प्रत्याशी दरभंगा, मधुबनी अली अशरफ फातमी के लोकेशन छै अहाँके रहिका में, ललित यादव दरभंगा। तऽ कम्बाइंड सीट दुनू के दुआरे भेलै कि जे छै से अहाँके झंझारपुर के सुमन महासेठ तीनू के आग्रह केलक जे एहि बेर अहाँ एहि इलेक्शन में जे छै से मोदी एहन जुमलाबाज पार्टी नहि छै, हमर प्राइम मिनिस्टर नहि छै इंटरनेशनल लेवल के, तऽ ओ पर पूरा भाषण देलथि। धन्यवाद सब गोटा के। अपन सहयोगी अंजलि सिंह, मनीष झा भऽ गेल, से रहिका के रहै। धन्यवाद सबके। जय मिथिला, जय परिवार। धन्यवाद। फेर से अहाँ सब गोटा के आग्रह, 20 में झंझारपुर लोकसभा, सॉरी, 20 में मधुबनी लोकसभा, 7 मई के झंझारपुर लोकसभा के एहि महापर्व में अहाँ सब जरूर शामिल होइए। एहि शामिल के संगे संगे जे छै से ई अहाँ कर्तव्य के जे मधुबनी के 70% पार करबाक छै, ओ संकल्प मधुबनी यात्रा के यात्रा पूरा करिए। धन्यवाद। जय मिथिला, जय परिवार। हमर नाम मनीष झा भऽ गेल। मन की बात मिथिला मनीषा के एपिसोड नंबर 472 नंबर ई जे लोकेशन रहे रहिका के रहे। धन्यवाद सब गोटा के, सब गोटा के धन्यवाद। जय मिथिला, जय। धन्यवाद।